बोल एना बोल। बुझले तो सुनू ना की कतऽ चलि देलियै कतौ जाइ छै तोरा से मतलब तोरा हम कहि के जे कतऽ जाइ छै की करै छियै नहि करै छियै एना किया बाजैत रहै तऽ केना बजियौ केना बजियौ एना नहि बजियौ तऽ यौ अहाँके हम पत्नी छी पत्नी छी तऽ पत्नी जकाँ रह बुझली ने जादे भगवान बनके कोशिश नहि कर हम यानी अहाँ से किछु पूछै छी तऽ हम भगवान बनैके कोशिश करै छी तू पूछे वाली के तू पूछे वाली के अहाँके पत्नी छी अर्धांगिनी छी अर्धांग के मालिक छी हमर अधिकार छै अहाँ पर हाँ तऽ घर में भोजन मिल रहल है ना कपड़ा मिल रहल सिंगार पेटार मिल रहल बस खुश रह हम कहाँ जाइ छी नहि जाइ छी हमर तू टेंशन नहि ले हमर चिंता तू नहि कर। हम कोइ गाय भैंस नहि छियै जे खुट्टामे बान्हि देलियै सानी लगा देलियै धो नमा देलियै आ टाइमसँ दुहि लेलियै हम इंसान छियै इंसान ओहोमे अहाँके पत्नी छी ओना नहि हम आयल छी अहाँके घर तऽ इंसान छै तऽ इंसान बनि के रह आ जादे नखरा नहि कयल कर कहाँ जाइ छै की कर छै जादे टोकन नहि कर तऽ मुँह फुला देबो जे हम कहि देलियै हूँ अच्छा यानी कि आप टोकै पर अहाँ हमरा मारबै हाँ आँय? तू हमरा नहि टोकल कर अहाँके ने हम एक महीना से देख रहल छी नाटक सब अगर इहे मोन रहे तऽ हम बियाह की ला केली कले लव मैरिज कऽ के हमरा कैला बियाह कर तोरा नौकरनी बना नौकरनी बनावे ला बियाह कर अरे कथी ला बियाह केलियो नौकरनी बनावे ला बियाह कर और कथी ला केलियो चुपचाप घर के काम काज कर जे भेटै हो से अच्छा अथी कर तो रुपया नहीं रहो तो तू हमरा नौकरनी बना के घर में ले लिया आय खला ढुकल रहो तो पैसा अपने नौकरनी रखती रहे खाला ढुका रहे त कथी ला ली ओइ समय बियाह करे ला ओइ समय बियाह करे ला मार कर छलही बियाह करे ला मार करे छलही हां बियाह करे ला मार कर छलही अभी हमरा उपाय नहीं है की भेलै अच्छा हमें बियाह कर ले मार रे, की करे भेलै? आ तू तो की भेलै देखै छियै तऽ की भेलै ढोल बाजि रहल है तोरे कमी छलै पर नाचे ले ई डम्फा ओना नहि सुने है बिना लाइट के भूत बात से नहीं सुने है बुझली हां हम डम्फा छियै आइ मौगिया की भेलै गे की भेलै ई जे कतौ जैते तऽ हम नहि पूछबै जे अहाँ कतऽ जाइ छै दिन दिन भर पड़ायल रहै छै ने कमाइ छै ने खटाइ जे छै दोसरा ककरो नहि पूछै छै जे जतरा ओकर बिगड़ि जेतै कतौ जाइ छी कोनो तऽ टोकै छी ओकरा टोक लागि जाइ छी तोरा नहि बुझल छौ आ ई कतौ निकलै छै तऽ काजे से निकलैत होतै ने तू के छै हम एकर माय छी कि तू एकर माय छै से पहिने कह है तऽ माय छथिन तऽ किया नहि दै छथिन ध्यान एक महीना से बौआइल फिरै छन काम ने काज करै छन से नहि देखै छथिन आबि कऽ हमरा सुना दै काज छथिन। मिलतै करबे करतै तू एकर दादी बने के कोशिश नहि कर से कहि दै छियौ हमर बेटा छै तऽ हम मोख्तारी नहि जनबै छियै तो मोख्तारी जाय भी गे मोख्तारी जनबी एकरा पर दादी छै एकर तो एक तऽ बुझिए हमरा पसंद नहि छल कोन दुर्मतिया लागल जकरा उधारि के लऽ के हम घर में चलि एली से नहि जाय तू तऽ हमर अरमान जेते डहले ने जा जाय जलमल छै दोसर अइतै तऽ शराब एहन दितियौ सड़ल दुआ तोरा जे सोहा भऽ जैते तो लेकिन की कहू को के लहर हमरा छूटैत रहैया तोरा देखले ये छुरा चल के देखले बाप रे बाप रे तू जिभिया कऽ के फेकबे से तऽ एकरा मुँह में नहीं छी अरे तऽ हम की जाने गेलिए पता नहीं की ने की हमरा खिया देलको नून पढ़ा देलको कथी खिया देलको मतिया देलको दिमागे हमर नर्भसा देलको आ घर पर में एक महीना के अंदर में बुझी लऽ के भागि आ गेलिए बुझलक कि आब तऽ घर में धऽ लेलक किया ने हमरा कहै छी ई किया ने कहै छी जे मोन भरि गेलै ओकरासँ तब दोसर पर डेरा डालै छियौ से किया जादे ने कहै नौटंकी छी ने कर मुंह ने लगाने मार देबो सीधे मार देबो रे बस धरान दै कतौ की बस धरतै बस धरतै बस धरतै बस बस धरे वाली है बारहन से एकरा माने छै हैं? किया धरमे हमरा बस रहे। किया धरमे बस आ? बस। तोरा खातिर सब बस छोड़ के ये आइए सुन ना, ठाठी वाला। तोरा तऽ ऊपर के ट्रेन धरा देबो वो बस के बात कहै छी एहन प्लेन आ ट्रेन धरबौ ना जे पतो नहीं चलतौ ककरो धोछिया जलमल गे हमरा साथी सबके छोड़ के ले गे तू तऽ लोभे भागला कि माय बाप के दान दहेज के रुपया बच जेतौ ओ भर गाँव में हल्ला की छै आग लगबेला ना भर गाँव में हल्ला की छै कि दनी कि दनी मंगला एते पाई वाली की दनी उठा के ललैया देखे में नीक नहीं छै तऽ पाई कौड़ी की दनी गहना गुड़िया लऽ के अलैया की लऽ के आयल छी की लऽ के आयल छी फाटल चटाई देबे ने करते किया दतो किया दतो यह छपरौनी पर दतो जे रहे के न फोन करै छै एकरा बाप माय के कि आब भेलै से भेलै लव मैरिज बियाह के लिए जे कुछ पैसा है कन दऽ दियौ चाहे अलंग पलंग बीत बर्तन सब दियौ तऽ कहे नहि लव मैरिज भागि के बियाह के लिए तो ओहिमे कथी लगी ठीक है तो कहल को मर जबो एगो दो बीघा उठी तू एकर दादी बनबही एतऽ औठी ने दिअ नहीं बना देबो हम दोसर सास नहीं छी कि खटिया पर बैठ के करब ओ सास नहीं छी हम सास छी हम सास छी और हम सब अन्ना वाला छी बुझले तो ऐ एकरा एकरा कहतै लास्ट चेतावनी छी उठातै उठा चल देतै बेर बेर समझाबै छै कतौ चलि जो मरि जइहे कटि जइहे कहियो दोसर छोरा मर्दा वाला को भिड़ जइहे मरबो त एता मरबो किया जबो कतौ मरै ला तू लऽ कऽ भागली झालकी पालकी दै छै तो हमरा झालकी पालकी देबै झालकी पालकी तो हमरा देबै ओना नहि ई सुने वाला है झालकी पालकी जे मरि जेबही तऽ फँसि जेबै हाँ, हाँ, हाँ। खराब वाला किछु नहि बुझलै किछु तऽ तेहन करतो जखन मरबो तखन ए जो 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 बड़का बा बड़का माइन बाबू ले। आलै गेल जादे हान होय न त बोरिया बिस्तर ले चल जो आ बाप माय के देहरी नहीं पियावते पर रही जो कतौ नीक काज उज देख ग, हम लड़की के पता लगबै छी, बियाह कर देबू दोसर। जो जल्दी निकाल ललका डोलची सबसे लेकर जल्दी चल जाओ दक्षिण मुहे। देखै छियै छोड़ा के तब के मन नहीं करैया कहीं न मन नहीं कतौ जाके आई अंगना जाइ छलियै। हमरा अंगना की घर अपसियात भेल छै? अब सियात किया नहीं हो, की कहू, जिंदगी तबाह भऽ गेल है बेटा बेटा मतारी दुनू के। किया जिंदगी तबाह भऽ गेलन? की भऽ गेलन से? केहन न केहन छुलछनी हमरा बेटा के पाछू लागि गेल, चलि एलै। न देखऽ मे नीक छै, न किछु लेलकै नहि देलकै, उड़हर पड़हर के चलि एलै एतऽ। आ तकरा बाद बेटा पर हुकूमत हमरा जनबै छै, हमरा गारि पढ़ै छै। कहियौ तऽ कहै छी अहाँ सबके दै दिया छी, हमरा कोनो लड़की बताउ ने नीक, जे छौड़ा के दोसर बियाह कऽ दियै, जे धोचिया जलनो भागि जेतै अपने। अरे तऽ लड़की की बता दियन, बेटा अपना पसंद से केलकन तखन ककरो पुछलखिन जाय हमर बेटा पछताइ छै करे से वहाँ, पछताइ छै, कहै छै हमरा नहि पसंद यऽ, की न की हमरा खुआ देलक पिया देलक जे हम चलि एलियै एकरा लऽ के। आ घर में आब कनिया बसै छन, पुतोह छन, तऽ कहै छथिन तऽ लड़की देख। आब लोग कोन लड़की देखतै से? हँ, तऽ लड़की देखै एहन तऽ की भऽ बाप लोग जेतै? उठेतै जे हँ। घर में छेबे करे तऽ दोसर काज घर में हेतै? छेबे करे। हम सब अहाँके तऽ कोनो बात कहै छी, चारि चारि हाथ कूदही लगै छी। कथी कूदै छी? अपने नहि कूदै कहै छै, छी। हम किया कूदब? से दोसर हम के खाइ लेब। दोसर के घर करा दै छियै, अपना दै दियै तऽ सबके कान लड़ा दै जकरा छी। नहि बियाह भेल रहै छै नहि तकरा भेल रहै। कुआर आइ तऽ बियाह करतै। सगाइ वाला बुढ़ान बढ़ान के लऽ लै छै तऽ बियाह करतै। तऽ कथी हँ? करतै? नहि? ई राहु जाके जलन होइया। खुशी होइत होय। बुझै छै बंगला के ना, अहाँ खुशी होइ छी। देखै लए ले आलै बच्चा उठा के। खुशी है, दोसर के किया खुशी बुझली? हेतै, हँ? ककरो हम काया नहि जुड़ा देबै। काया नहि जुड़ा देबै। जे तोरा कहै छै से हेतै। ई बबिया के तऽ पठेबे करबै। हँ, करू ने। बेटा के बियाह करबे करबै। बेटा के लेकिन बियाह बच्चा खा जा, पूरा खा जा, खा जा, सब खा जा, अपने नहि खा जा, खा जा। हुनका खाय ला शौक नहि रहतै। खा जा, लाडू आ मोटका लै छै। मोटका पूरी। अपना पूरी बने ला नहि मिलतै। ओकरा से, नहि है, राखो नहि पठाबब। देखे, जे राखो नहि बना पठाबब तोरा, बुझले? राखो बना नहि पठाबब। आगा हमरा ना झाड़ू से मारब, बाढ़न से मारब, बुझले? धोचिया निरासी गे। बेटा के बियाह लोग करा देतन, एना तऽ होइ छै। जा, की भेल ये? बड़ा गोसायल जाइ छी, कथी भेलै? कथी है तऽ आइ काल्हि नीक कहै के दुनिया नहि छै, बुझली? ललिया नहि अछि? हाँ हाँ। देखै छै ओकर बेटा लव मैरिज बियाह केने छै। हाँ, से तऽ घर मे केलकै हन। पुतोहु छै आ पुतोहु जे बदमाशी करै छै तऽ कहै छै जे हमरा लड़की ताकि दिअ। जकरा नहि बियाह भेल छै तकरा ने लोक कहतै यौ जे लड़की देखा देतै जे फल्लाँ लड़की सुन्दर छै, फल्लाँ आ गाम ई मे छै, पुतोह करू। छोड़ि के दोसर करतै? हाँ, के करतै कहै ओकरा छै। से? ओएह ने, कोइ करतै बियाह? एहन काज के करतै? एक तऽ ई पुतोह शुक्र मनाबऽ कि पुतोह भऽ गेलै, आब ओकरा बताउ मारतै पीटतै, एना चलतै? सौतीन तर में कहि देतै अपना बेटी के से ककरो बेटी एते फाजिल छै से पहिले कहू। कैया ते तात मलैया में बला मदाए लदैया में ताती डोला देती हो। खुश रह, खुश रह। कैले दादी ताती, हम बिया ताती नहीं तला देवा। तोहर बियाह? हाँ, हम लोग कन्या आए थे, दिया पुता आए थे, तो तोला दादी दादी कहते थे। हाँ हाँ, सुन ना, एकरे कहल जाइ छै कि घर पर खरना कान पर मोटका बीड़ी। जे चिकन उथर लड़का छी तकर तऽ बियाहे नहि होइ छै। आ तोरा तऽ बाहर से लेके मुँह तक कनिए के जटा लटकल रहतौ। हीरो जकाँ छी ना, देख कते सुंदर देखे में। मुँह तऽ तेहने लगै छै चुली के पुता जकाँ, मुँहक पोता भगाना। तऽ हम अखन हमरा अपने देह पर पेट्रोल छिटायल है। नहीं अच्छा, हम बियाह बचिया कन्या चलि आयल हमरा घर में बेटा के पाछू पाछू से हमरा अपने देह में बुझाइए बिजली के खोता उजरल है। आ ई सारा धुआ के बियाह करा दै छी, नहि कहै छी बारने से भगाना तऽ हम एगो एगो कन्या निमन देख के हम अपना हम अपना बेटा ला चाहै छी एगो लड़की भेटल तऽ हम दोसर बियाह करब। आ हिनका कहै छी सोचका के बियाह नहि होइ छै, टेरका के बियाह होइ छै। हम लग एगो देख भगवान लेना। मारबो कि मुँहे सोच कर देबो भगाना तऽ हमके बारने से झाड़ देबो हम बोल एगो शादी के लिए बात की कह देगा तो दाल वाल बालन से मारते। माँ भऽ गेलै छिछियाल बौआ। घरमे कतऽ जाइ छियै? खाना खाय लए जाइ छियै, आओर कतऽ जाइ छियै? बना के धैने नहि यऽ माय? घरमे जाइ छियै खाना खाय लए, जतऽ छिछियाए लगली से नहि देलक खाय लए। तऽ तू खानो नहि बनेली हन? किया बनेबै? तऽ कथी करै छली घरमे बैठ के? सुतल रही। तऽ तोरा कहलियो छल जे घर से तोरा बाहरा जाइ लए, आँय? तऽ नहि तू घर गेलियै, नहि खाना बनेली, खाना नहि बनेली, आँय? की करबही तू? की करबही तू घरमे, आँय गे? हम कुछो नहि करबै। जहिना तू सब हमरा मारबो ने तहिना देखैत रहब की की करै की छियै। करबही? कथी करबही? कथी करबही? छतना के तोड़, छतना के तोड़ देबो हम तोरा। मरियो जेतै से ठोक दब के खतम कऽ देबही, मरि जेतै हरा शंखनी कहाँ। कालू कमी तू एना नहि मारबी, एना नहि तू मारबी। तू लात के भूत, लात के भूत, तू बस बस मारबी। कतौ डूबि मरि जेतै। नहीं होय करती हां ला शरम नहीं होय करती कतो मर जेता डूब के धस के चल जेता कतो हे हर थे टुटकी वाला तू अखन हमरा कहै छी मरल जे दिन हम मरे छलियै ताहि दिन तू रारि कऽ लेलियै घरमे हमरा सबसँ नाता रिश्ता खत्म करबाक आइ तू हमरा कहै छी मरे ला बाजार कासुआ लऽ के एहि दुआरे तोरा लेलियो कि कहलियो तू रुपैया पैसा वाला के बेटी छी धन दौलत देतो सामान उमान देतो दान दहेज देतो लेकिन भीख मंगा एको रति कुछो देलकौ यानी तू फटल हमरा चटैया से देलकौ तू हमरा से नहीं तू हमरा दौलत से प्रेम हाँ करै हम तोरा दौलत से प्रेम करै छलियौ तू तऽ हमरा एहि जन्म के अगलो जन्म में नहीं पसंद छौ तोरा से नीक कुत्ता निकले कि तू नहीं नीक रे तोरा तो कुत्ता ने पूछतो हे। तू हमरा दूसरे छी, हमरा नहीं तोरा पूछते कुत्ता ने पूछतो तू अभी तू घर से निकलिया देखी लाइन लग जेते लड़की के हमर माय गेलै ने पता करे ले आ देखी एक बार एक सुंदर हीरोइन सब एते ऐश्वर्या राय अच्छा, सब अच्छा। रे यार टूटले खपरी में रहता हीरोइन रे चार अंगना में मांग काने छो तब घर में चूल्हा चौका गे जलतो, एक जखने एते ने दोसर होगी त महल बन जेते महल की बुझे टूटल मरैया नहीं ता रहते जखने नया कनिया एते त देखिए ईटा गिरते सब कुछ सीमेंट बालू सब गिरता घर बनते तोरा कथी बुझाइ छौ रे जे तोरा हीरोइन काने ला रह देबो राज कर लो जियो देबो हम जेबो त जेबो दुनिया से लेकिन सबके ल के जेबो हाँ, हाँ। तू देखत रही जो ना। तोरा कैसे कुछ होय वाला नहीं हो अच्छा कन्हरा के तोरा सुतले के कहने अन्हरा की से जगले की। तोरा कहने ई से कोरिया डेरा में फूक से फूक से हुक से नहीं डरा बुझली ने जे करे को तो से कली करबो करबो तोरा कथी बुझाइ छौ मर जाइहे। हां मर जेबो घर में आगि लगा देबो ने रहबो ने रह देबो तोर की बात है हुनका लोक बेटाके बियाह ठीक कऽ देतनि हरदम रहै छै सबसँ लड़ाइए करै पर एनाहिते होइ छै की बात छै किया भन भनाइ जाइ छै की भेलै हँ? देखथुन काका की भन भनाइत जेबै हमसब केहन लोक छियै गाँव समाजमे से ई बुझै छथिन आ ई ललिया केहन छै सेहो बुझैत होथिन आँय? ओकरा ओकरा तऽ पूरा टोल पर अथी छै हरान छै हरान छै जे सब संगे लड़ल फिरै छै अखन जाइ छलै तऽ की कहै छै अहीं अंगना जाइ छली ने अहींके खोजै छली ने कहलियै की बात छै कहू तऽ एकदम हड़बड़ायल तऽ आब जे बेटा जे बियाह कऽ कऽ अनलकै लव मैरेज तऽ बियाह करे कालमे तऽ कऽ लेलकै ककरोसँ पुछलकै अखन जे ओ कनिया कहाँ दिन घरमे बदमाशी करै छै कि अपने बदमाश छै कनिया की बदमाशी करतै ताहि खातिर हमरा दोसर एगो लड़की खोजि दिअ ओकरासँ की कहै छै हम अपना बेटाके बियाह करब आब ई कहऽ जे ओहि लड़कीके घरमे अन्ने छै आ एकरा केहन हेतै जे बेटीवला जे देतै अपन बेटी एकरा घरमे लऽ कऽ सोती तरमे देतै कोइ बेटीके एना ने थोड़े घर छै ने दुआर छै किछु ने कोनो कोन महल छै पाँच महला जे ताहि पर आनि कऽ कोइ बैठा देतै अकच छै आँय? अकच छै सब अकच छै एना थोड़े छै ई की छियै एगो पोसुआ कुत्ता जे होइ छै आँय? तकरो जे चाहबै जे हम तुरंत भगा दियौ नहि भगै छै दोकान एना के थोड़े चाउर दालि छै जे आइ दोकान से लऽ लिअ काल्हि एहि दोकान से लऽ लिअ कि सिन्दूर सिन्दूर होइ छै बियाह बियाह होइ छै लोक एक बेर बियाह होइ छै थाकि गेल थाकि गेल बुझा के थाकि गेल कतेक बेर हम बुझा बुझा के थाकि गेलहुँ आरिज भए गेल छी बुझलहुँ ने की कहब एकर हाल हम आ ताहि खातिर हमरा गाड़ी आबै छै इएह कहब जे गाड़ी जे पढ़ै छै तकरा अपना हेतै कि दोसर के हेतै तऽ तहन आँय? भोजन हेतनि कहै छै पूरी खिया दो तऽ पूरी परसे के तऽ अपना नहि शौख रहै जे ई पूरी परसत बेटा के बियाह में नहि बेटा तेहन बियाह कऽ देलकै आब ई पूरी परसतै कहाँ दिन बेटा के बियाह में बियाह करतै तऽ समाज मे 10 गो जे छै से 10 गो संगे मिलियो के रहऽ पड़ै छै आँय? सब जे दुश्मने बनेतै तऽ असगर कतऽ रहतै वएह ने आइ समाज कतऽ मे तऽ बेटा? सब रंग के लोक छै कि एके रंग के लोक छै इएह पहिले कहथुन कतऽ बेटा आ कतऽ पुतोहु तब सब हिनका बारि देतनि आब केओ हिनकर जे छै भोजो भात नहि खेतनि मरण हरण नहि केओ रहि जेतनि एहन मुँह ठोर छै जे नहिये कोइ बस, खेतै सबके एनाहिए पैरो करबे पकड़तै तैयो नहि एकर